हमर साखी ने बोला है। अरे वाह, ओती से तोर आवाज सुनै छियो हम, लेकिन हमरा हो चल कि भाग जेबा तू। की कहै छी? की की रखने छौ? की रखने छियै? प्याजो रखै छी लोग, सोनपापड़ी रखै छै। हाँ। आब तऽ नया पर देखै छी केश से सोनपापड़ी दै छै। केस दियौ, अपने जे है लोहा दियौ, टीना दियौ, बुझलियै? प्लास्टिक के सामान, जूता चप्पल सब कुछ के हम बदल करै छियै। आ बदला में जे है सन पपड़ी, चिनिया बादाम आ दालि बूट सेहो दै छियै, बुझलियै? दालि बूट? हाँ। देखी, आ प्याज नहि रखले जाओ? प्याजो रखने छियै, लहसुनो रखने छियै। आइयो। आँय? लोहा केना लै छौ? लोहा 15 रुपए किलो लै छियै, 15 रुपए किलो। रे तो किया ले है, घर जो ना। आबू आबू आबू, घरवा कबाड़ी वाला। लोहा आँय? केना ले हो, बाजा ना। लोहा 15 रुपये किलो, चदरा 8 रुपये किलो, शीशी 5 रुपये लोहा किलो। 22 रुपये किलो लै छी आ तू कहै छौ अथी 15 रुपये, भाग। देखियौ रे, हम जे है ओते भाव में लऽ लेबै तऽ ई तऽ खरीद बिक्री वाला बात भऽ गेलै। सप्तमी के दिन रहै, बुझलियै? सप्तमी के मेला के दिन? जी जी। हाँ। मेला के दिन रहै, बहू हमर कहलकै कि जेबै मेला घूमे आ उधर जे है मैया के खोइछो भरबै, बुझली? तऽ की भऽ गेलै, एहिमे कोन बड़का बात भऽ गेलै? आ तब सब जाइ छै। से भेलै की से बुझलियै पहिले? हाँ। आँय? हाँ। ओहिके बाद की भेलै कि हम जे है कनि घसै के चलि गेलियै पान खाय लए। मेला में से? हाँ, आ कहलियै यहाँ एतै पर रहू। हाँ। आ से कोन नहि कोन मर्दावा के हाथ पकड़ि कऽ आ हमर बहू वएह दिन उड़ै गेलै, बुझली? हाँ गे। आ तहिया से जे है ई कबाड़ी के धंधा में हम घुसि गेलियै आ गाँवे गाँवे घूमै छियै जे कतौ होतै हमर बेचारी लक्ष्मणिया तऽ मिल जेतै। अइयो। बुझली? तऽ तू अपना बहू के जोहै छौ कि फाटल पुरान जोहै छौ? तऽ आइ तक नहि मिललै बहू, ताहि दुआरे कहली तऽ या जे तऽ अहाँके फाटले बहिन पुरान जोहा, न तऽ बहे के जोहा, कोनो एकेटा भेटतौ तोरा। हौ। आँय? पाइप लै छौ? पाइप? हाँ, प्लास्टिक के छै। ए, इएह पाइप के हमरा खरीदे ने सम्पापड़ी। हाँ, हमर बेटा अनलकै हन। ए, ई तऽ दमकल वाला पाइप भेलै। है, खराब भऽ गेलै हौ, बाड़ी आर में सब्जी कोनो है कना हमरा सम्पापड़ी दे ने पहिले। हाँ। हमरा के काज ये, हमरा बदल दिया। सब आदमी के बदल देबै। अहाँ पाइप रखू, पहिले पाइप रखू पीछे। पीछे? हाँ। जोखबो नहि हो। है, पहिने हमरा जोखबै की, जोखा गेलै, रखू। पहिने हमरा बदल दे ने। रखू ना, अहाँ एतऽ रखू। देखियौ, हमर तऽ करबे नहि केला, ई मौगिया के पर भागि जाइ छै, भाग। सम्पापड़ी दे ने हो। अरे यहाँ किया हल्ला गुल्ला केने छै अहाँ सब? बारी बारी से लू ना सामान। हाँ, तऽ पहिने हौ, हम आयल छी। हमरा पहिले सम्पापड़ी दे ने। रे। है, हमरा सम्पापड़ी लेके आ। ए छाड़े, कचरा कचरा है, हमर कचरा। बेटा छियै हौ, तू एना किला बाजि रहल छी? बेटा रहे या पोता रहे, ई किया कहते हमरा पहिले? जो, बता लग जाओ, सामान अभी दरिया हेबे हम नहीं। एतऽ रहबै, एतऽ रहबै। ए, सब दिन धंधा हम कैसे कि डेढ़ अहाँ किलो, करै छियै? 1.5 किलो से ऊपर तऽ हमर हाँ, टीना सुना। है। हाँ। हमरा पाइप के कते दाम भेलै? एकरो भेल 10 रुपया, ई लिअ। हौ, हमरा सम्पापड़ी दे नै के। 10 रुपया हेतै हमरा पाइप के? हाँ, हाँ। तऽ रखू ना, वजन में देखै छियै कते है, कते होतै? आधा किलो। ए हो, आधा नहि सम्पापड़ी भए गेलै। हाँ। ए हो, 5 किलो से ऊपरे छै। हौ, एहिमे तऽ हमरा जे सम्पापड़ी दे ने 2 पहिले। किलो माटिए निकलि जेतै। 2 किलो माटि निकलतै तऽ देखो तैयो ने ई 2 किलो छौड़ा। नहि निकलतै, आधा किलो माटि निकलि जेतै। हमे 30 रुपया पाइप अहाँके तोरा देबो। 10 रुपया लिए के है यहाँ सबके? हाँ, सुना ना पहिने। 10 के? रुपया। ई छौड़ा तोरा बोरा में से देखा ना कबाड़ी निकाल के तोरे से मांगे छौ सम्पापड़ी। अरे सम्पापड़ी दे ने हौ। ए ए ए छोड़ा, इधर है, ई कहाँ से निकाला रे? ई हम ओन्ने से आनलू बीच के। है, ई हमर बेटा ओने से ओहिमे से लऽ के निकाललो, ओहिमे से। हैया, आ झूठ के बाजै छी? हम किया झूठ बाजू? क्या छोड़ा, क्या बच्चा है, क्या मारे छे रे? हौ, है, तू हमरा हमर क्या बेटा मारै छै, छौ? तू क्या मारै छौ? ओ किया ओहिमे से सीधी बोतल निकाललक? हाँ, तोरा में से नहीं निकाललक हन, हमर बेटा घर से लऽ के आयल हन। 30 रुपया के संतरा। छोड़ा, घर क्यों लेबै? 20 रुपया लऽ। बाटी में दाल भात हल छौ, खोगा ना हमर। ओते नहीं भेटतै, जे कहै छी से बात बुझियौ। 10 रुपया लिअ, धरू। देखियौ, सुना, 2 हाँ। रुपया और दे दा हमरा, भऽ जेतै हमर। है, अहाँ पगला गेली हन? दू ज्यादा रुपया। अहाँके वजन नहीं है सामान। 2.5 किलो छियौ, लाइ। 2.5 किलो है। जल्दी लाबऽ ने। जल्दी की दू ये? बारिया बारी से ना काज होतै। हाँ, तऽ लाबऽ जल्दी। रे छोरा, चोरवा, बात किछु की अबै छै? हम की चोराब? तू या तऽ चोरबै ला है, चल। हरदम बार तक से हम नहीं कुछ ए छोरा, है, हाथ रख रख। है, हमरा पहिले सम्पापड़ी दे ने। पहिले एकर सन पापड़ी दऽ दियौ, ओकर हमरा पाइ दऽ दियौ। अइले अइले। ये हमर बेटा मुँह तक इमहर आ रे बौआ, मंगा दै छियौ, चल तऽ। चल, हमहूँ मंगा दै छियौ। हाँ। कथी बुझाइ छौ? हाँ, दहो तऽ। बौआ के बेच ले जो तो घरे। हो जल्दी जाने हो पाइप के। हाय भाग भाग गेल ये। हे एतने सन पापड़ी दल ना बाबा घर जो। ओइमे कते लोग है पैसा? भैया देखै छो आई के। हम तो बोतल के लेलियो। पापड़ी वाला। हां। कोई तोरा हाथे पाइप आर बेचलक हन? पाइप? ओ ई पाइप यो त है पाइप। या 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 ई महिला देलकै है पाइप। देखा इहे त हमर पाइप है, कर बॉडी पर से चोरी भ गेल 2 दिन पहिले। हम खोजे छले चोरबा के की। इहे लेके आइले या चोरबा, चोरबा के my आयो। हाय हां की यो है के पाइप है ई? हमरा पाइप है का। देखियो कहै छी एक त चोरी ऊपर से सीना जोरी। गे मौगी, साथ साथ देखै से बात तकर मातारी जे गिर खाइन बनै छै। कहाँ से लेली पाइप जल्दी बता। 25 सही सही बता दे, सही सही का मुंह हाय, कर दे। अहाँ तऽ बीच के झगड़ा राखने लगाबै के चलू, काज कहै करै छै छी। तोरा मानम कर दो। हमरा की है एहन जे चोरी के सामान के देलियै? जो ए, मातारी चोरी के सामान तू बेसी किया लेलह? अरे हम तू मार खाय वाला चल तू करे छै, चोरी के सामान तू किया लेलह? भाई साहब, एक हम- बार पूछै छै केकर सामान है, नहीं किया चोरी केलकै, नहीं चोरी हम केलकै है? किया लेबै? ई तऽ कहलकै हमर है। हां दम ठीक के है हम कहलियै। लेने छी। ठीक है कहलियै, फरियाल हमर हैं? दीदी ए हम किया फरियाल नहि गेलियै? हम दूसरे कनारा वाला लगन बेच। है, पाइप रख, पाइप रख ले कि हम है बतेबा कि नहीं बतेबा? रखा सो थोड़ा। बतेबा कि नहीं बतेबा? हे, हमरा के मार। ओ झगड़ा नहि कर ओए। झगड़ा नहि कर सरकार है। हम दसिया रात के तू हम चोर ही नहीं पाइप छोड़ब। चोरा के तू बेच लेली। हम छोड़ दे, छोड़ब। छोड़ दे। किया चोर के तोरा सीआईडी तीन से गोरा छले हमरा तोरा पास। ओ कबाड़ी वाला हो, तोरा सीआईडी से भेलो। बालू नापे वाला टिया देखला हां। बुझली। बालू ना बालू पेला। नापे वाला। हां, हम तो खाली भैया, भैया, ई मौगी जे ई छै से मौगी रखने चरण छौ। का। जे मौगी हमरा हे हे ई चोरी बाड़ी में से टिया चोरा लेलकै हमर। हां मिलल कत छप ई बाड़ी में से टिया चोरा लेलकै। छोड़ हमर टिया, छोड़। बाहर पाइप ले चल। हमर टिया छोड़। पान के हाथ लगल ही त फेर एक पर हाथ हमर टिया। हमरा कत तोरा की बुझाय ई बाड़ी में से टिया चोरा के लेलकै, बाड़ी में से चोरा के लेलकै। अरे तोरी बहिनी, यहाँ से जान बचा के हमरा भागे दे। ई ने हुए की जे ओकरा छोड़ के हमरे लोग पीटे लगे। केना जे छै से मारि रहल छै, हां? सब्सक्राइबर बाबू, ई उचित बात है? ई देखियौ तऽ तऽ चोरे के खानदान सब है। एक दूसरा के सामान जे है चोरा के लऽ अबै है आ बेच दै है। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुंच सके। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तो जरे रे, ई सब केला से की होय है? की होय है या पगली? या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, पहिले किया नहि बतेला रे बहन पोता? पहिले कहाँ कहाँ पुछलही? मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहिले देखे ला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।